या नहि तऽ लोखे चलू बब्बी, या नहि तऽ मधुबनी चलू मीट चावल खाइ लए। मीट चावल खाइ लए कतहु नहि तऽ कतहु चलू, हमरा रहल नहि जाइए मासु भात के बिना। नहि जाउ। ए भाई प्लीज। अनंत, तू की कह चाहै छी मीट चावल के प्रोग्राम में तू शामिल हेबी? हँ यौ, चलू ने। अनंत शामिल छै, आनंदो नहि रहि सकैए बिना मासु भात के। बब्बी, अहाँ? अहाँ सब 20-25 हजार के महीना कमाइ छी। देखो, मैटर 20-25 हजार के नहि छै। मैटर तऽ ई छै कि आदमी के सुखी संपन्न जिंदगी हर हमेशा जीबाक चाही। नहि, भाई हमरा बड़ सुखी भेल, हम एनाहिते दन्दनाइत रहब, हमरा नहि जेबाक है नेपाल तेपाल। नहि, देखियौ बब्बी, अहाँ राजनीति कऽ रहल छी। देखियौ, पैसा आदमी एन्जॉय के लेल कमाइ छै, पैसा के सही उपयोग हेबाक चाही, सेहो बात हम बुझि रहल छी। शरीर रहत तऽ उपाय लऽ की हैत? सएह ने, लादि कऽ लऽ जायब अहाँ बबी? लादि कऽ लऽ जायब अहाँ? हम तऽ लादि कऽ लऽ जायब। लादि कऽ अया हम लादि पृथ्वी पर आइ फर्स्ट एहन आदमी के जन्म भेलनि जिनकर नाम बब्बी छै, जे मरैयो काल मे लादि कऽ लऽ जेता। अहाँ सब देख सकै छी हिनकर मुँह क्लियर मे। हाँ भाई, हम लादि के लऽ जायब भाई। ई मोबाइल जे है ने, मोबाइलो हमर संगे जायत, आ जे रुपैआ कमाइ छी सेहो संगे जायत, आ भाई ओहो सबके संगे लऽ के जायब। आनंद भाई, सौरभ भाई, सबके संगे लऽ के जायब। कहू, संभव छै? कते लोड अपना भार पर लेथिन? बांस आइ तक एहन कोनो कतऽ मजबूत बांस छै कि आदमी के सोचा 3टा आदमी के लोड लऽ लेतै एते संपत्ति? अलग अलग जेबै ने यौ, 4 तिया 12 गो बांस कटि जेतै एहिमे। संगे की? मतलब भेलै एगो अर्थी पर। अर्थी कोनो एहन अर्थी मजबूत नहि होइ छै जे हर अर्थी मजबूत होइ छै रौ रे, तऽ ओ कहि रहल छै नहि। तऽ अलग अलग जेबै ने यौ, फेर तऽ रहबे हम आत्मा। सीधा बुझै छियै, बहिन चोद, मौस भात खेबाक छै मतलब खेबाक छै। हाँ, तऽ किछु नहि छै दुनिया मे खेबाक छै तऽ अहाँ जाउ खाउ, हम लादि के लऽ जाउ। आ ओ लादि के फेर लादि के लऽ जेता।